भौजी। हाँ। अहाँ खाना उना बना के खा के सुति रहब। जाइ छी पढ़ऽ से? पढ़ऽ तऽ जाइ छी, लेकिन आइ हम घरे नहीं है। कैला? उ हमर एगो साथी के बर्थडे है आइ नहीं, तो हम ट्यूशन से ओते चलि जायब। जरूरी नहीं कोनो साथी के बर्थडे तर्थडे में जाय के लागी। छोड़ी छेड़ बकराइत बिराइत कत रहबिया? ये भौजी अभी हम धिया पुता छी से हम ओना कहै छी कत रहबै। हमरा सबके अगाड़ी में धिया पुता छी, भाई के आज पुछलिया? तो भैया के अहाँ से हम कथी समझाबै? ओहनो बेटी चाहती छी, कनी नीक लेखा पढ़ऽ जाइ छी तऽ पढ़ऽ जाउ, पढ़ाई के अलावा दोसर चीज पर ध्यान नहीं धरू। ओते जाइ छी पढ़ी नहीं। अहाँ अपना साथी के कह देबै जे नहीं आबै सके हम बर्थडे में भैया नहीं जाय दिअ। आ घरे आबि कऽ देबै तैयो नहीं। से बात है जे हम भैया के कहब, भैया कहत जाय लागी तऽ जायब, नहीं कह जाय लागी तऽ नहीं जायब, ओहिमे हम नहीं पढ़ब बेसी, हम कहि देली। कते जोर से भौजी 24 घंटा बजैत रही है। बाप रे बाप, ई कोन अभी ई दुनिया चलि एलै, बर्थडे आ सर्थडे जरूरी है लड़की जाति के बर्थडे में जाय के। बेटी चाटी घर में रहब से नहीं, पढ़ के छूट देलकी तऽ अभी तऽ चाहे हम पूरा दुनिया उड़ि जाय। भगवान एते बेर चलि एलै, बाजारो जाइके है, बाजार नहि जेबै तऽ घरमे तरकारियो नहि, ओहू लागी घरमे मारि बजतै कि तरकारी नहि आनि दै छै तऽ ई नहि कऽ दै छै तऽ ओ नहि कऽ दै छै। अकेला आदमी छी, जनो खोजै छी तऽ जनो नहि भेटी। कहै छी 200 रुपया बढ़ाइयो के देबै हमरा खेतमे काम कऽ दे तऽ खेतमे नहि काम कऽ दी। आब हम घरमे करै छी तऽ खेतके काम नहि होइए, खेतमे करै छी तऽ घरमे नहि होइ छै। दूर एकरा एते पे छोड़ि दै छियै, जाइ छी बाजार कऽ अबै छी तब आब बिहान करबै खेतके काम। हौ कते चले के अगाड़ी बढ़बा, कुछ कह न। ना ना कह न, चल ना कनिका दूर अगाड़ी पिछाड़ी पिछाड़ी। कुछ कहबा नहीं तऽ केना बुझतौ? सुनसान जगह तब देखब ना तब कहब चल चल। कते नीक चल, चाल चल, है चल। एकर। कहियो अपने रे हो हे रुकल चलिए। चल चल ना। किनका दूर और अगाड़ी जाते नहीं, किनका दूर और अगाड़ी जाते। हाँ चल चल चल। तेरे बिना की है ई सब बाट बटोही होते। हवा बहे हेतै लागी तो नहीं सब ओना पड़ी है। जा बौआ। हाँ। चलि एलै पढ़ि के। रे रुक जा, से निकल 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 ना सर कोई निकलते हम तो बात बोल ना, बात निकल निकल। हां हां भैया हम चलि अयली, आइ टिफिने में छुट्टी कऽ देलकै या। टिफिने में छुट्टी कऽ देलको? हाँ। अच्छा हो नहीं कोनो बात, पढ़ाई लिखाई बढ़िया से होइ छौ ने? बड़ निमन से भैया, बड़ निमन से पढ़ाबी है। अभी तऽ नयका सर आयल ही ने। हाँ। से तऽ मैथ में बड़ी निमन पढ़ा दीही। मैथ में पढ़ा दै छी ने? हाँ। आ तोरा हम छी ट्यूशनो धरा देने छियौ। हाँ तऽ ट्यूशन आब घरे जेबै तब ने जेबै। आ गे तऽ ओहि महीना में कहैत रही मास्टर ढौआ मांगैया, अभी तऽ तंग नहि ने करै छौ, हम रही कहि देने। नहीं हमरा एको बेर नहीं कहलक, तोरे कहूँ फोन करतो। हाँ हाँ हम कहि देने रही कि ओकरा पढ़े पे ध्यान रहै छै, ओकरा नहीं डिस्टर्ब करबै। चलो घरे, हमरा भूख लागल है। हे हमरो बाजार जाय के है, तरकारी सरकारी देखलै ने नहीं घर में। चला। चल। आ कहली बुआ गे। हाँ। स्कूल पढ़े जे जाइ छी तो कोनो लुच्चा लफंगा छोरा सब आगा पाछा एम्हर उम्हर कोनो बात नहि ने कहै छौ? नहीं, हम अपने हाथे शांत लड़की छी, हम केला कोनो लड़का के बजेबै तो हमरो कोई नहीं बजबी है। हाँ से कोनो बात हो तो हमरा कहिए। होते चला। हाँ। उछन्नरपुर वाली भौजी, ए भौजी घरे नहीं छी? ये घर ये छी, कथी कहै छी? भौजी कसाई भैया कहाँ बा? ये पिताई है तो अहाँ के ले कसाई कसाई पदवी जोड़ने छियै, न हबा घरे। कतऽ गेल हबा? ये अपना काम धंधा में रहतै कि अहीं सब लेखा बुआइत रहतै? कोन काम में कहू ना? काम छलै ओकरा से बहुते जरूरी काम है। तो हमरा कहू ना, हमरा नहीं कहि सकै छियै। नहीं नहीं आते तो कहबी करण के नंबर में फोन करे लगे कथी हमरा। भेल भैया? काम छलै बौआ गे तोरा भैया से। भैया तो नहीं छौ घरे नहीं भौजी? आयत भौजी तो कहबी फोन करे लगी, बोलू करण आयल छलै फोन करे लगी। कैला हमरा दुनू कोई के नहीं कहि सकै छी से ये? का ना भैया कोनो काम छल न त त कहतो क्या? ये जनी जात के कथी कहियो भौजी, भैया आयत नहीं त खाली कहबी जे करण आयल छलै फोन करे लगी, हम बतिया लेबै भैया से। होते होते आय त हम कहि देब। ठीक है भौजी। लेकिन कहो ना एक बेर। हां ये मर्द मानुस वाला बात है, तू नहीं बुझबी जो ना कहिए फोन करे लगी। जा बुआ जा। हां। अहाँ तो लड़े छी खोज खोज के कोनो बात पूछतिया। ये भौजी हमरा कोन मतलब है, ओ भैया के हल्ला करे छल, हम कहले भैया से होती कोनो काम। अब बस नहीं कहल के तो भ गेल बात खत्म। ई क्यों आयल त देखियो ना अपना को सुनो के कते चेष्टा है, हम पूछ लेल त केना क देलकै। सरोबिया, हौ सरोबिया, हौ। कथी भेलु रे? अरे बा, हे दिमाग रे हमर, देख तू तो अखनी तक तैयारियो नहीं भेल छ, हमरा बोला लेला। कैला कैला हम तैयारी हो? मर दे, छौड़ी के चल ना टोला ओकर घरो जे देख लै छी। अना बजेबी? हाँ, ओकर घरो जे देख लै छी हम तो सारा हमरा बुझाइत रहे चैन मिली है। सुन ना भाई, तुरंते हम गेलियै तैयारी भऽ के एलियै। जल्दी आबो जल्दी। एकरो लपे सारे बड़ आइ, लेकिन हम ई नहीं बोलती कुछो तो सार के हम अपने से टारगेट करबे की, लेकिन हम बिना बजले तो हम नहीं रहब। हो भेला हो। रुक ना रुक ना भाई रे, केनका सेंट मारे छी। ये ओहना हम मार लेने छी, तू नहीं मारबा तैयो चलतै। मारते कहीं के सेंट तो हमरा जरूरी है। भेला ठीक लगे छै? हाँ ठीक है, तोरा ठीक होना जरूरियो नहीं होती है। अब सर हम लाइन में छी कि तू लाइन में छे? तू हे लाइन में छ, हम तोरा पछे पछे छी। नहीं चल तोरा ना। हम देखै छियै तू पछे पछे नहीं जे हमरा से अगाड़ी बढ़े के कोशिश करै छै। नहीं नहीं अगाड़ी बढ़े कौन सार कौन सार, हम नहीं अगाड़ी बढ़ब। चल ना तू छा तब हम छी की। चुप ना चुप ना। ओए ओए ओना तक तक ओए सुन। रे रुक जा। कथी? तोरा सिटी मारे आबै छौ? तो नहीं। एक बेरी सिटी मारता रे पा। अरे बा के सिटी मारे है, क्यों नहीं देखा है? उमर से सिटी मारे। हमरो टोला में दूगो चार गो लबड़ा लुचा है ने सार परेशान करी, जब तभी हमरे घूमित रही। कत से सिटी मार लगी क्या नहीं? दूर मर दिया तू तो हमरा दानो सरका देबा बैठा। ऐ सार जो मर्दाबा निकल गेली तोरा सिटी से। ओए सार ने तो फसाइयो देबी, तू पकड़ाइयो देबी मंगनी में। अब एहि बेर मारबी तो पक्का छौरी निकलते। मारे एक बेर आरो। ओए चल गेली रे, चल गेली चल गेली। एना कर कनका दूर अगाड़ी चला त फिर कनका के बाद में घुमा त चला। माटी धैले धैले के धैले है इज्जत कैला के उठाते जब तक हम नहीं उठेबै। ये भौजी भैया कखनी एती तरकारी लऽ कऽ? अब गेल ह त बाजार, अब लऽ कऽ दी तभिए ना खाना तो पीना बेसी बनतै। बेसी जे लेट से आयत ना तो हम खाना उना नहीं बनाएब, हमरा फिर पढ़ू के रही राति में होमवर्क सब रहे ओते। अहाँ एना करब 4 बजे साँझ में तेल लगा लू गोर में आ सुति रहू। कहाँ दिन हम नहीं बनाएब खाना। आये तो अहाँ कोनो चीज में हमरा हेल्पो नहीं करैत रहै छी आ फिर हमरा होमवर्क रहे ओते ओते मिलल तो हम केना के खाना बनैयै? आ दिन में जे हम बनबै छी जब अहाँ के पढ़ऽ जाय के रहे तखन हम मांगै छी अहाँ से हेल्प। तो हम न तो भैया के एक बेर फोन कऽ के पूछलू ना। अयबे करती ने लऽ के, ये बाजार गेल है तऽ लेट से तऽ अयबे करती ना। नहीं तो कोन ठीक पिया वो लागल होतै? हाँ अहीं देले ढौआ कमा कऽ पिया लगन टोटले बात बजि जाउ। एकटा अहीं के साइने आ हमरो भाई है बुझली कि ना ओना नहीं बाजू। तऽ भाई यदि अकेला एहन बात बजै छी से जा ना, अखन ना हमर भाई तरकारी लऽ के आयल तऽ अखन नहि बना सकै छी उमक, तखन रह मोबाइल में लटकल हमरा लग अबे सिखबो। अरे बाँसो ताँसो कते बढ़िया खा रहल है गिरा। रुक ना रुक ना कनका देर निकलबे करतै। मालूम हो एकर घरो जे देख ले छी तो हमरा जेना बुझाइए एकदम ओकरे देख लेली। सेम सेम हमरा घरे सेम सेम। सर फेरो तू गड़बड़ा रहल छे। नहीं नहीं ओकरा हमरा फीलिंग होतै, हमर ओकरा फीलिंग होतै, तू बीच में गेला घुसियाइ छे। गलती भऽ गेल, गलती भऽ गेल। घर लेकिन जे कह बस भाई भी तो नहीं नहीं आ कोई जे दोसर कोई देख लेलको तब ए कोन सार देखतै एकरा? एकर टोल देखै छै पूरा सुनसान है, के देखतै जा? सुन ना आब चलै छी। हाँ। आब तऽ नहिए भेलै दर्शन, आब काल्हि खनी भोर में अबै छी आ दर्शन जे भऽ जाइ ना तो बुझ ना साक्षात देवी के दर्शन भऽ गेलै। रुक एक बेर सिटी मारि दै छी। अरे भाग रे भाग। तेरे कते घास तास उगि ओ, जाइ छै। ओ होशियार चंद भैया केना हो? हाँ ठीक है, की बात? ओ भैया कथी कहियो, तोरा तो एगो बात कह के छलो ह। रे तो हमरा बात कथी के कहबे रे, तोर कमाल खाइ छौ? ऊ बात नहीं कह लागी छौ, तोरा एगो गप कह लागी छौ, तू तो अपने मने उखड़े छा त जा जाइ छी हम नहीं कहब। ए सर काम बर दियलिए नहीं कहबे त तोरे छील देबो, देखै छी कोदारी हम। सुन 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 शांत रह, हम कहै छौ तोरा। कथी? कान एम्हर लाब। हाँ ले बोल। बुझलो? सही बात है। सही नहीं तो कथी, हम अपन क्रिया कहै छियो। अगर ये अगर सही बात नहीं होते ना तो साहब तोरे पिटबो, अगर सही होते तो सार सबके हम खैन देबे हम। हाँ चल तू बाका पर। लेकिन जे कह भैया आइ हम पूरा हीरो लगै छियै। सुन सुन चल चौक पर से चॉकलेट उकलेट खा के अबै छी तब आइ। अरे हाँ कता घुमै छियै रे? है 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 कता घर रे? घर घर है कोई रिलेशन होइला रिलेशन तोरा सब कैला ओइने ओइने ओ ओकरो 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 माना अगर रास्ता में देखले चली रास्ता है हमरा साला ए एमहर कता घुमै छी रे कह दै छै हाथ न लगा हमारा ये साला हाथ कह दै छै है की कहली रे कथी भेला कोई देखी चुकी ना कोई नहीं देखे कनी देर मार खा भाग गए ऐसा आ, कह दै छो कह दै छो हां ए ये सीटी मारे छलो ये सीटी मारे छलो ए मोटका के ए मोटका के मोटका के मोटका के जिया खींच लिया निकल जी निकल जी निकल जी निकल जी आई दिन से फेर कैसी लगा के तो सार के झुलसी निकल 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 आइ के बाद जे टोला में देख लेली न तो बुट्टी बुट्टी काट के तोरे टोला आ है टॉयलेट बुझला साला टॉयलेट के हौद में धऽ देबो आइ अहाँके नहि बजा के लेती तऽ ई सार सब रबैस गेल छलै रोड में आ सब दिन अबे जाइ छलै आ सीटी मारे छलै रे आब नाना ने मोरियन ओकर हाँ। कि आब एहि रास्ता देने उ गुजरते आ गाल गाल तऽ एहन फुलनाइ फुलतै ने अखन की भेलै जा दो ने सार के घर हाँ। तब देखिए उ गाले टोपे 7 दिना घर से नहीं निकले चल नाश्ता पानी खा ला सार गाल झुझला देलकै ठीक है तो तोहर केना हौ गाल लाल बुझाइया गाल हमर हाँ ना कोनो चीज लागल होते लाल न होते लागल होते बुझाइ छौ की ए ओहिने बबरा तबरा नहीं अथी कथी कहै छौ मच्छर तच्छर काटि लेने होते जेना बुझाइया 10-15 दिन मारने भैया है नहीं कुछ जो ना यार अपन काम करना भैया बेसी लागल है नहीं सार कहै छी नहीं कुछो भेल तऽ चारू ओरी के दोदरा के मारत हमरा रे ओहिना तऽ मच्छर तच्छर के दागी ही तऽ देखी छौ तब कहै छौ की अले तो देखले तब कहै छौ की ला